सब आबि गेले रे छौड़ा? जी यौ मास्टर। रे मंगला बुधना किया ने एलौ रे? यौ सर, आइ ओकरा घर में ओकर भाय जन्म लेतै यौ। रे से तू केना बुझलिही ओकर भाय जन्म लेतै रौ? रे बहिनो तऽ जन्म लऽ सकै छै ने छौड़ा। यौ मास्टर, अहाँ के दिमाग के फ्यूज साफे उड़ि गेल यौ। से कोना रौ? यौ मास्टर, पौर साल ओकरा बहिन भेल छलै, किया तऽ ओकरा माय के पेट में दर्द करै छलै। देखबै एहि बेर ओकरा पक्का भाय हेतै, कियाकि एहि बेर ओकरा बाबू के पेट में दर्द करै छै। रौ रबिया, कतऽ से एहन आइडिया लबै छी रौ? सब अहीं के कृपा छै यौ। चल दुनू अपन सीट पर बैठ। ठीक छै सर। चल औझुका क्लास शुरू करै छी। जल्दी शुरू करू, हमरो आइ जल्दी जबाक ये। कतऽ जेबाक छौ रे? सोमना के बरियाती जेबाक छै यौ। रे बरियाती तऽ साँझ में जेतै ने। लोक तैयार नहि हेतै की? अच्छा ठीक छै, चलि जइहे। रे रबिया। की यौ मास्टर? एना हाथ किया रगड़े छे रे? कुश्ती करमे की? हाथ हगुआइए यौ मास्टर। हाथ हगुआइ छौ? नहाइत हेमे महीना में एक बेर। की करू, छुट्टिए नहि होइए यौ मास्टर। से किया रौ? तू भिनसर क कै बजे उठै छे रौ? यौ मास्टर, सीधे सुति के उठै छी आ स्कूल आबि जाइ छी। हमरा टाइम देखै के टाइम नहि रहैये। तोरा टाइम देखे के टाइम नहीं रहे छौ रे? तू लेट के उठे थे में तैं टाइम नहीं रहे छौ। तऽ की करू, 3 बजे भोरहरिया में उठ जाओ। रौ भोरे उठला सँ उमर बढ़ै छै ने रौ। यौ मास्टर, मुर्गी तऽ भोरे उठै छै आ साँझ तक हल्लाल। अगर भोरे उठला से उमर बढ़तै यौ, तखन तऽ मुर्गी तऽ 100 साल जीतै न। रौ रबिया, जानि नहि कोन सॉफ्टवेयर छौ तोरा माथा में। यौ मास्टर, सॉफ्टवेयर तऽ अहीं वाला ये, मुदा प्रोसेसर i7 लगल छै। तू तऽ कमाल छै रे रबिया। रबिया। की यौ मास्टर? यदि एकटा पथिया में 10 टा आम छै, 5 गो सड़ि गेलै, तऽ ओहि पथिया में आब कै गो आम रहलै? पूरा पूरी 10 टा। 10 टा? से केना रौ? सरलाहा आम के फेकलकै? अहाँके मरलाहा ना ने? सरलोहो आम पथिये में छलै ने यौ मास्टर। रौ ठीक है, हम तऽ बुझबे नहि केलिए। अच्छा बता, भारत सँ विदेश जाय वाली प्रथम महिला के नाम बता। भारत सँ विदेश जाय वाली प्रथम महिला सीता माता छलखिन, जे श्रीलंका गेल छलखिन। रौ कखनो बुक खोलि कऽ देखबो करै छी कि नहि रौ छौड़ा? यौ मास्टर, रोज 3 घंटा फेसबुक खोलि के देखैत रहै छी। यौ मास्टर, अहूँ फेसबुक पर एगो छौड़ी के खूब इंटरेस्टिंग मैसेज भेजैत रहै छी। से तू केना बुझलिही रे रबिया? बता तऽ कनि हमरा पहिले तू। यौ मास्टर, उ छौड़ी वाला फेक फेसबुक आईडी हमही बनेने छियै यौ। ई छौड़ा तऽ लगैया इज्जत उतारि देत आइ। अच्छा सुन, कोनो ऐतिहासिक व्यक्ति के नाम बता जिनकर काज तोरा नीक नहि लागैत हो। राजा राम मोहन राय। से कोना रौ? राजा राम मोहन राय बाल विवाह के नहि बंद करैथिन तऽ आइ हमहूँ सब बाल बच्चेदार रहितौं ने यौ मास्टर। अरे छौड़ा, तू भांग तांग पी कऽ आयल छें रे? यौ मास्टर, हम भांग तांग नहि पियै छी। हाँ, होली में 2-4 लोटा भऽ जाइ छै। आइ ई छौड़ा माथा घुमा देलक हमरा। यौ मास्टर, एकटा सवाल हमहूँ पूछू? पूछ ले। शून्य के खोज आर्यभट्ट केलखिन ने यौ मास्टर, तऽ रावण के 10 टा माथा आ कौरव के 100 बेटा के गिनती कोन महापुरुष केलखिन यौ? बाप रे बाप, मरि गेलौ रे, बाप रे बाप।